माय गे माय। अरे बाबू रे। छाता कहाँ छौ गे? तब क्या लेके बुआ के लागलो छाता रे? जतिये ने खेत दिसन के तोरो सुता रहै छौ माय गे, हमरा बिसरि जाइ छी। हैया काम धंधा करै छियौ, असगर जान छियौ, आँय करते करते मरि जेबौ। आ ओ दूटा बच्चा जे छौ ओकरा के कए खिएतौ, के पिएतौ? आँय एकटा कए लेबही बाबू रे, तोरो कोन उमेर अखनी बितलौ? हम कोल्हा सुक्का करबौ की सब करबौ कि धियापुताके सेवा करबौ से कह। या देखी डाँड़ टूटल जाइ छौ, या देखी अथी जे बढ़लियौ। आ कोल्हा चुल्ली हम पानि लाबो, हण्डी मजबो, तब भनसा करबो, दूटा बच्चाके खिएबो। केना कहै छी हमरा करै लए? हमरा कोन दिमाग छौ, कोन सुरता छौ बाउ रे? माय गे। आँय? गे हमरा नसीबमे नहि छै घरवालीके सुख लिखल, बुझली? केहन नीक कनिया रहै देखली। बाबू रे। कहियो बिना तेल लगेना जान हँ। सुतो गया। तऽ ओहने हेतै बाबू गो। ओहने कहे हेतै, दूटा बेदरा छै बौआ रे। बौआ सुन। भैया। बौआ सुन कऽ बोला, हम तऽ आइ सब बोल दै छ बैठ कऽ देखिए। देखी तऽ माय गे, कहै छी गे, एहि सबके कतऽ मुँह देखी तऽ एहि सबके देख कऽ हेतौ दोसर करल जेतौ माय गे। हँ। छोड़, नहि करबै हे, समदाही ककरो नहि भेलै। एहि सबके हेतै माय गे, पर घरके बेटी हेतै, हमर बौआ आरके दुख देतै, तकलीफ देतै, हमरा नहि देखल जेतै। हँ रे बाबू, नहि देतै रे बाबू, जीवन तोहर बर्बाद होइ छौ। केना करबो? हमरा मारि देबही? कह, केना कर सकबो? एहि सुन कऽ जे मुँह ताकबही तऽ ई अपनो जीवन ने तू सोचबी सब ने हम जीते रहबो से कह तऽ। आँय हेतौ हमरा चारिटा टहल कयल हैया देखिया आब हैया घर दुआर भरि कऽ आब धियापुता खाय लए मांगै छौ। आब ओ हम कोल्हा तुका करऽ जेबो, पानि लाबो, खाना बनेबो, सुन कऽ खिएबो, स्नान ध्यान करबो, मारि देबही हमरा? आँय? अरे तऽ कह बौआ तऽ। रे, दादी के काम आँय? नहि कए दै छी कनि कनि। एकोटा नहि कए दै छौ, सब चल जाइ छौ खेलै लए। नहि हेतौ, भक, नहि हेतौ। आब देखतो हम कोल्हा नीपै लए, पानि लाबै लए, तब चूल्हा कुका करबो। हमरा की कहै छी, बियाह एकटा कए ले बाबू रे। दुनिया अखनी एहिना चलै छै, कोनो उमेर नहि भेलऽ बेटा तोरो। एकटा हमरा कारबार हेतै ने बाबू गो, तऽ मानि कऽ चल हम खेतो पथार जेबै कि ककरो अड़ोसियो पड़ोसियो लग जानके आराम करबै बाबू। एक उठबै बैठबै, लोक बूढ़ा पुरानके देखै छियै ने तऽ जी से होइए, आ हमरा तऽ करिते करिते ने छुट्टी छौ अङ्गनामे। हम की कह की कहै छी करै लए? कोन लोग करते हमरा से बियाह? सएह तऽ करतै गो बाबू, करतै। दुईटा बेदरा छै, के दुईटा बेदरा के छोड़ के बियाह कर? यो राम लखन भैया। करतै गो बाबू, करतै गो। हाँ बौआ, बैठ बैठ। कथी बियाह शादी वाला कार्यक्रम के गप भए कहै छी ने माय हमरा जिद करे। एगो लड़की देखल, बियाह करबो? फेरो हाँ, बौआ हाँ। है। दू गो बच्चा छै ओकरा। फेरो तब गोर लग छै बौआ, नहि करबै। कथी वाला? फेरो ये हमरा तऽ अपने दूगो बच्चा छै आ दूटा ऊपर से लए के एतै रे, आब केहन छै नहि छै। बड़ी सुंदर छै, करबो तऽ। सुंदरता पर नहि जो बौआ, व्यवहार पर जा व्यवहारो पड़तौ। बाल सब चीज छै, चाल छचन सब चीज नीक छै एकदम। तोरा विचार से करे के तऽ चल देखा तब। हमरा तऽ नहिये छलो विचार, आया माय जिद वएह करै छै। बुढ़िए सुढ़िए के देखै छै घर में दुख सब तब आबै छै दौड़ काम। जहिया से हमर मरलो बौआ तहिया से कहियो ने एक रत्ती नीक भात दालि तरकारी खेलियै। माय के जहिना सुझतै तहिना ने की करतै। करबऽ, रे बूढ़ सूढ़ बौआ, से आराम तहिना ने की देतै। कहै छौ? हम तऽ सुनबे ने करै छौ, के छौ, की कहै छौ ई तऽ? डर छियै ने गे। ई बौआ छौ, की कहलकौ, की कहै कहै छै एकटा कनिया हम देखना छियै, करबह? सएह कहै छियै हम बौआ रे। कहै छै दू गो छै ओकरा बेटा। दुइ गो बच्चा? हँ, संगे मे छै, ओकरा घर वाला नहि छै। कह तऽ दूटा तऽ हमरा अपने छै, ओहि दूटा के कतऽ के राखबै? आ रह रह, अनिया तऽ बौआ, अनिया या की कहल बाबू गो? कनिया देख के एलियै, कहलियै राम खेलन भैया के करबी तऽ कर दही। हाँ। एते कथी ले बोलो तकलीफ करै छी घर में? आ या देखै छौ देखी तऽ बच्चा आर के देखै छौ, हमरा तऽ आ सूर्य की करबो, या खर्रा बने हाथे में छौ, कोल्हा चुल करै छौ, दूटा के खिबै पिबै छौ, तकतान करै छौ, नहि सकै छौ आब। आँखि नहि छौ, कान नहि छौ, किछो नहि छौ। नहिये सकबी आ बूढ़ भेली। आँय? तू बाल बच्चा सब आब कनि लाइफ बनेबी। आ ओ देखी आराम खेलन भैया कहै छै एकटा करियो ले कोनो तऽ भाय, तखन काम धंधा करे वाला तऽ हेतै घर में कम से कम। ओ अहिना कहतौ तऽ बाबू गो, खानदानी छौ एक रसिया बच्चो हाँ छै। एक नंबर छै लड़की में, नहि कर पड़तो, खानदानी घर के लड़की छै। ए बच्चा सुन कऽ दुख तकलीफ नहि ने ए देतौ? सब वही दुख दुआर हम लड़की तय कैलिए, भैंस कैलिए। एगो कर लेते तऽ ठीके रहते, सबके सबके खाना ताना देते बना के, पढ़े लिखे ले केहन जेते एते अंगनो में रहते, बढ़िया रहते एकदम से, तोरो काम धंधा नहीं करे पड़तो। अच्छा तऽ एना सुनऽ बेटा, सुनऽ, ओ बेटा की कहतऽ, बेटाके हम बोधि लेबै, बुझलह? माना छै ने दूटा बच्चा तऽ नहि कोनो बात छै। दूटा हमरो भेलै, दूटा ओकरो भेलै, बुझलह? मिले आ दोसर गाम तऽ मान नहि छौ बाबू, कतौ आओर नहि छौ? नहि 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 नहि, वएह देखलियै। नहि जे दोसरो गाममे तू भाँसि सकै छी, तू बच्चा वाली नहि कए तऽ आओर ने बढ़िआँ छै। ओकरा दूटा बच्चा एके बात भए गेल छै, बाल कुमार रहतै तब ने। ओकरो धिया पुता भए गेल छै, कोनो ठाम जे बातो विचार करै लए जेबै तऽ ओहि लाइन से जायब। हँ, से तऽ सही। सएह उठि देखलियै तऽ ओहिठुनी बात विचार भेलै, एना एना बात जे से हम तऽ देखलियै कनि नीके रहै, खानदानी घर करे, तऽ हम कहलियै जाइ छियै, आब कहीं भए जेतै तऽ देखबै। आब बुढ़ियो अथी देखलियै तऽ बहुत दूर दिना देखलियै काम धंधा करैत, धिया पुता सब देखलियै कि पोखरिमे एकदम लड़ाइ चक्कर करैत हम नहि देखल गेलहुँ। तऽ एहि लिए कहलियै जाइ छियै राम खेलन भैया कहबै, अगर करि लेतै तऽ बहुत बढ़िआँ बात छै, घरमे रहतै अपन। तऽ ले जाइ छियै हम बौआ लए मिलेबै, बुझलह ने? से मिला। आ जब जब नहि जे दोसर ठिना छौ, कुमार तुमार लड़की छौ, तऽ एना सब ऊपरो दए देबै हम 5000 टका। से जे कहि राम खेलन भैया के देखते केना छलै। हँ, तऽ वएह कहै छौ, दुनू चूल दहियो के हम कए लेबै, कुमार भेट जेतै तऽ हमरा पता। कथी ले माय ओते हँसते छी? कथी ले ओते तू लौल करै छी? आ बुझै नहि छी। जपाल भाय तो मैं हम कहै ओ राम खेलन भैया, ठीके कहै छ बुढ़िया। नहि हेतौ बाबू। अंगना के देखै छ? देखले बुढ़िया ढाल छौ। भनसा भात करल, ई दहिया पुता के रखल, अपना तो तो दै छै जानि के तना तना काम धंधा करे। नीक छौ से रे। वएह तऽ हम कहलियै से बाबा, बात विचार करबो, देखबो सुनबो तब ने, खानदानी घर के लड़की छियै। ले हम कपड़ा लगबै छै, चल आइए। हँ, कोनो तोरा बुझाइ छै कोनो ओना ओना घर के छै? चल बौआ, और के मुँह कान देखै छै स्कूल जाय मे। वएह खातिर तऽ हम तोरा से प्रेस करै छियौ। क्यों पढ़िया बौआ? चल, बड़ी मन खुशी। जा बेटा, तू कपड़ा सपड़ा लगा ले। ले कपड़ा तारा भरत पहिरब भैया। ले हम पीन के आबै। हम आबै ले छियौ। जा। ले हम जा छौ कनि कुल्हा चूर करै ले जा। अया पानि लै छौ, हम जाइ छौ भंडार खा देला, कोल्हा नीप दै छौ आ जाउ ताबत तोरा देखियौ गो। जाउ जाउ गो बेटा जाउ, देखै छौ ने मरै छौ, डाँड़ घार नहि छौ। नहि कर ओते काम आ गो बाबू, देखै छी ने डाँड़े न छौ। उ जमाना नहि छै कि आब काम करे वाला। आँखिया न छौ, हे देखै छी। आब 4 डोल पानि भरबौ तऽ भनसा हेतौ 4 डोलमे, आ 10 डोलमे ओ दूटा धिया पुताके लेहेबो सुनेबो आ तब कोल्हा लए जाइ छियौ। चल तऽ, चल तऽ बौआ, जनरेटर। कोल्हा लए जाइ छियौ। चल। तऽ सुनही बौआ, कोल्हा लए जाइ छियौ ने तऽ यहाँ अगर से सुन लगे छोड़ दे, ओते नहि आ बोहक जाइ छौ, करी, ओने झरकि जाइ छियै आ ई बेटा दुखे ने बुझै छै हमर। वएह तो ले जाओ। टेंशन हम जा रहल ले छी, जाओ। हम ओते प्रेस कर के ले जाओ, हम जाइ छियै कोल्हा निकलि जाओ। ले ले ले, बढ़िया से काम धंधा करिए, धिया पुता के देखिए नहि कोनो हँ बात। जाओ।